मुसलमानो धर्म एलै तऽ मोहम्मद गौस खां मुंगेर के नवाब हुनकर चेला। अंग्रेज अपन शासन लऽ के मिथिला मे आयल तऽ ओकर मिस्टर जॉन बाबा के सर्वश्रेष्ठ चेला। विद्वान में इलाहाबाद के जयराम शास्त्री अयोध्या के बहुत पैघ विद्वान, ओहो हुनक चेला। एहिठाम तरौनी के गायत्री सिद्ध पुरुष छलाह है रघुवर गोसाई, ओहो हुनक चेला। लेकिन सर्वोत्तम बात छलै है मिथिला के नारी बाबा के धर्म पत्नी। एहि धरती पर एहन धर्म पत्नी बाबे के संग एलखिन जे कहलखिन बाल्यावस्था में विवाह के तुरंत बाद कि अहाँ के जन्म एहि कारणे नहि भेल छै जे अहाँ एहिठाम आबी आ गार्हस्थ धर्म के प्रतिपादन करी। अहाँके तऽ एहि समाजके, मिथिलाके समाजके बहुत पैघ कल्याण करक छै, तैँ आब जाहि काज जाहि निमित्ते अयलहुँ हेँ ताहि निमित्तमे जाउ। और अहाँ आशीर्वाद देने छी जे हमरा एक सुपुत्र हैत आइ से नवम मास में, तो सेहो हैत, ओ हमर कल्याण करत, आब अहाँ जाओ। ई मिथिले के नारी भऽ सकैए, ई दोसर कतौ नहि भऽ सकैए। और ओहि नारी के हमर बेर बेर प्रणाम अछि, ओहि नारी के बेर बेर हमर अनुग्रह अछि कि एहि धरती पर फेर प्रकट होइयो, एहि धरती के, मिथिला के धरती के उद्धार करियो। राम के सीता भेलखिन, ओहो कहलखिन वाल्मीकि रामायण में अछि, चंद्रम बिना चंद्रिका पुत्र तिष्ठति। चंद्रिका जे छै चांद के चांदनी, चंद्रमा के छोड़ि के कतऽ जेतै, तऽ हमहूँ अहाँके संग संग जायब। लेकिन आइ बाबा के धर्मपत्नी कहै छथिन कि नहि, एहि मिथिला के कल्याणार्थ अपने तपस्या करू, एहि मिथिला के कल्याण करू। जा बाबा रहला, जा अंग्रेज शासन रहले, ता बाबा सबके मिला के रखलखिन, सब संप्रदाय मिलल रहले, बाबा एहि मिथिला के अक्षुण्ण राखलखिन। ई बाबा के सबसे पैघ एहि धरती पर शब्द बड्ड अनमोल छै। बाबा लिखै छथिन अपन अकारादि दोहावली में, अकारादि दोहावली में 50 टा दोहा छै। वर्णत 16 साहित्य, वर्णत 16 स्वर सरस, हल 34 परमान, करहु प्रेम मन मगन होय, हरिपद कंज बखान। अकारादि दोहा पहिलुक 16 टा जे शब्द छै, अ आ इ से ली ली तक, ओ सबटा ब्रह्म पर छै। आ व्यंजन जतेक छै 54 टा, सबटा सांसारिक शब्द छै। बाबा क से आरंभ करै छथिन। कनिए ध्यान पूर्वक सुनियो, एहि धरती पर कतेक संत भेला, कतेक जोगी भेला, ई निछच्छ पहिलुक बेर हम एहि मंच पर बाजि रहल छी। कनिए ध्यान से सुनियो, ई चोरा के राखने रहिए जे भखराइ जेबै तऽ इएह कहब। कोनो मंच के, चाहे वो इंदौर के मंच होय, चाहे वो कलकत्ता के मंच होय, चाहे वो दिल्ली के मंच होय, कतौ ई हम नहीं छोड़ली, कतौ हम नहीं दिली, भखराइ लए चोरा के राखने रहिए। बाबा की कहै छथिन से सुनियो। काया कामिनी काल गति कप, काया कामिनी काल गति काहू लखा न जाय, काहे कादर होत है कृष्ण रिझाऊ का। सबटा गुप्त छै दोहा। एहि दोहा के अर्थ गुप्त छै। आरो दोहा आगू कहि रहल छी। बाबा कहै छथिन अंग्रेज सबके, पहिने कि संस्कृत के श्लोक सब छै ओ सब कूट श्लोक छै। महाभारत में 1000 कूट श्लोक छै, जे व्यास 1001वां श्लोक जे कहैत रहथिन ई व्यास जी गणेश जी के, ओ कूट रहे दृष्टिकूट, जे आँखि से ओझल रहे। पहिने लिखल जाइत रहे वशिष्ठ योग वाशिष्ठ में छै, गोमांस भक्षयेत नित्यम पिबेत अमरवारिणी तमहम वंदे कुलीनानाम इतरे कुलघातका। गोमांस कतौ ई होय नीक वस्तु, तऽ वशिष्ठ लिखै छथिन अपन जोगवा, ई सब कूट छियै। एकर उत्तर ओही योग वाशिष्ठ में वशिष्ठ जी दै छथिन, गो शब्दे नोदिता जीवा। गो शब्द के एहिठाम अर्थ है जीवा। तत् प्रवेशो ही तालुनी, ओकरा तालु में प्रवेश कए दै छै जहन जोगी। गोमांस भक्षये तप, वएह गोमांस छियै। इतरे कुलघात का, ओहिसे जे इतर छै ओ कुलघाती है। एकरे राम प्रसाद जी बंगाल के बहुत पैघ संत भेल छलाह है। ओ एकरे कनि घुमा फिरा के कहै छथिन, गोभोजने बड़ पुण्य, स्त्री थाकितो गृह शून्य, हरि भजले सर्वनाश, गुरु मेरे सर्व स्वर्गवास। एकरे घुमा फिरा राम प्रसादी भजन छै। रामकृष्ण परमहंस के कहलकनि कि राम प्रसादी भजन क्यों बंगालियों को अच्छा लगता है? रामकृष्ण परमहंस कहलखिन विवेकानंद के, चूंकि राम प्रसाद जी की लिखी हुई वो नहीं है, वो तो मां की लिखी हुई है। रामकृष्ण देव कहै छै। तहिना बाबा जे लिखलखिन हैं या ओहि ऊंचाई के जे लोग लिखलके हैं, वो अपना मने नहीं लिख सके है, वो तो भगवती के कृपा होइ छै तखने लिखै छै। सोई जानहि जेहि देई जनाई, जानत तुमहि तुमहि होई जाई। तो तुलसीदास सूरदास सब सेहो कतौ कतौ छोट मोट इस्तेमाल केलखिन है कूट, जेना सूरदास इस्तेमाल केलखिन है लट लटकनि मनमत्त मधुपगन मादक मधुई पिए। भगवान कृष्ण के छोट बाल रूप के शोभा ओ मुखमंडल में लट सब जे हुनकर लटकल छै से जेना लागै छै मधुकर सा भौरा सा मादक रस के फूल के चूस रहले। वएह सूरदास लिखै छथिन फेर, मैया कबही बढ़ेगी चोटी। एहिठाम कूट छै। कोना कूट छै? हे my, हे जसोदा, ई सनातन धर्म कहिया बढ़तै? जे बच्चा 6 मास के लट लटकल छै यशोदा के, ऐ कृष्ण के, ओकरा कतौ कहे मैया कबही बढ़ेगी चोटी, गे my, ई सनातन धर्म कहिया बढ़तै? तहिना बाबा कहै छथिन अकारादि दोहावली के क अक्षर पर, काया कामिनी काल गति। रे अंग्रेज, तोहर जे शासन छौ, तोहर जे ई काया छौ, एको आ कामिनी नारी आ काल के गति, समय के गति, काहू लखा न जाय, ककरो देखार पड़े छै थोड़बे। काहे कादर होत है, किया एना झूस भए के हमरा लगाबै छै रे जौ? कृष्ण रिझाओ गाय। माने तू सनातन धर्म में चलि आ तऽ हिंदुस्तान में रहबे, अन्यथा हिंदुस्तान से जाय पड़तै। देखियौ तऽ केना कोई बात कहै छै। फेर बाबा लिखै छथिन क पर, खेत खराबी करत हो खबरदार होए खोज। ई हिंदुस्तान के खेत के, हिंदुस्तान के भूमि के खराब किया कऽ रहल है? देखियौ तऽ की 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 कोई बात बाबा कहि रहलखिन है। खेत खराबी करत हो खबरदार होए खोज। तोरा हम खबरदार कर, तू खोज जे किया तोरा हिंदुस्तान में मारि रहलो हिंदुस्तानी सब, किया तोरा कष्ट भए रहलो है। तू जे ई मोन में बुझै छी हम राजा छी, से बात नहीं छै। खेत खराबी करत हो खबरदार होए खोज। खर्चा खामिन देत है, खर्चा लोग के खुआबैत छै ईश्वर। तू के छी खुआबै वाला? तू के छी राजा? खासे खासे रोज सबके थारी में अपन खास खास भोजन भेटै छै। तैं तू सनातन धर्म में हो भऽ जा। ग गर्व करो मत गात के गंदी या को दाम। रे अंग्रेज सब, एहि गात के, एहि चमक दमक वाला शरीर के गर्व नहीं कर। गंदी या को नाम, तोहर से तू सब तऽ नहीं नहाबै छै, तोहर तऽ देह गंद करै छौ। ओ सब तऽ नहीं ने नहाबै छै, गल जाइए तोहर शरीर गलि जेतौ। अंग्रेज सबके तऽ धरती के नीचा ने गाड़ै छै, ओ तऽ सड़ै छै ने गलै छै। आ हिन्दू सब धरा धूल का धाम है, धुआं सा उड़ जाए। सबटा हिन्दू के देह में तऽ धुआं के धाम लागतै आ उड़ जेतै, सबटा आकाश तत्व में भेट जेतै। हमर कतऽ सड़तै गलतै? सनातन धर्म वाला पावर छै ककरो? ककरो नहि छै। तैं बाबा कहै छथिन गोचर पर कि गर्व करो मत गात के गंदी या को नाम, गल जइहे पछताओगे घनश्याम गुण गाओ। तू जब हिंदुस्तान एले हैं तो घनश्याम के गुण के गा, भगवान कृष्ण के गुण के गा। यह तोरा वास्ते एकटा रास्ता छौ, आर कोनो रास्ता नहीं। एना क्यों सूरदास तुलसीदास आदि क्यों लिखलके हैं? एना कोनो क्यों इशारा केलके हैं? आ ठीक बाबा के 100 साल पर मृत्यु के पश्चात ई देश आजाद भेल। एते पहिने बाबा कहि देलखिन, ऐसी ऐसी बोलिए जैसी। सबटा कतऽ गेला ओ सुमन जी? सबटा अथी जीवनी पर नहीं अयली है, सबटा साहित्य पर छै। ऐसी ऐसी बोलिए जैसी मैं जगरीज ए पर एहन एहन बात बाजी ने जाहिमे लोक के नीक लागे। ऐसी कबहु न बोलिए जासे उपजे खीज। जकरा से लोक के खीज होय ने, एहन बात नहीं बाजी। तैं भर्तृहरि अपना शतक में लिखे छथिन, केयूरानि विभूषयन्ति पुरुषः हारान चंद्रोज्ज्वला, न स्नानम न विलेपनम न कुसुमम। एहि सबसे किछु नहि होइ छै। वाग्भूषणम भूषणम, वाणी में जे आभूषण छै ने, वएह आभूषण सबसे छै। वाणी से तऽ ककरो बस कयल जा सकैए। अहाँ सब चीज पहिर लेलहुँ, चंदन केयूर कुंडल लगा लेलहुँ, ककरो गाय दऽ देलियै आ ओकरासँ 10टा थापर अहाँ खा लेलियै, की रहलै ओहि केयूर कुंडल के? किछो नहि रहलै। तुलसीदास रामचरित मानस में कहै छथिन, गिरा, गिरा मने शब्द फसै छै ने ई, तैं एकर नाम अक्षरो छै एकटा। गिरा अर्थ जल बीच सम कहियत भिन्न न भिन्न। एकर भिन्न भिन्न अर्थ लोक लगाबै। किया एते हलाबै छै ओ पाछू में? तैं बाबा के भाषा साहित्य अनु सन्यासी के कहै छथिन बाबा सन्यासी के भेष लऽ लेले आ विषय वासना छूटे न मन से नाहक नर वैराग्य करे। मेमोरी फुल हो गया। जय श्री राम। विषय वासना जय नहीं श्री राम। छूटलो वैरागी किया भेल? जैसे मीन बजे बंसी में नेह के कारण प्राण हरे, नासा कारण भ्रमर नाश भय, पांचों रसले पांच मरे। लक्ष्मी पति तो लगी सब झूठे, ज्यों लगी मन नहीं हाथ में। जा तक मोन हाथ में नहीं एतो ता तक तू वैराग्य करब कठिन छै, खराब छै, नहीं छै। अनुप्रास में बाबा के दोहा सब में कमालियत छै। संपूर्ण एकादश स्कंद बाबा के जे एकादश स्कंद वाला पोथी जे बाबा लऽ के पढ़ै छला है, भागवत कहै छला है, एखनो लखनऊ कुटी में राखल छै। जगह जगह बाबा के ओहिमे लाइन खींचल छै आ राखल छै। तें संपूर्ण एकादश स्कंद श्रीमद् भागवत गुरु चौबीसी बाबा के ग्रंथ छै। गुरु चौबीस में चौबीसी में चौबीसे दोहा में समाप्त छै। मकड़ा माया इसकी ज्ञानी ना दे, सूत भ्रमय भरि छाप के पेड़ समेटी ले, शिक्षा वैसी कीट की कहो सुनो तुम भोग, भजे जाहियो भाव करी अंत धरे सो रूप। ते बाबा के साहित्य के जतेक मथल जेते, जते देखल जेते, जते आप देखियो कृष्ण रत्नावली बाबा श्रीमद् भागवत पर आधारित महाभारत के कथा सार लिखलनि, लेकिन वो श्री भगवत गीता के उल्टा नहीं छी, उल्था नहीं छी। बाबा अपना भाषा में लिखलनि। बाबा की लिखे छथिन कृष्ण गीतावली में, कृष्ण रत्नावली में? कनिए ध्यान से सुनबे, सुनै छी? कनिए ध्यान से सुनबे। ई कृष्ण रत्नावली अप्रकाशित छै, नहि भेटै छै। मूक वेद पढ़बो, बाबा आरंभ केलखिन, मूक वेद पढ़बो करे पंग शिखर चढ़ जाए, जाके कृपा से होत है लक्षण ताई सिरमा। तुलसीदास लिखने छथिन मूक हो ही बाचाल, बाचाल क्यों भ सकैए? बाबा कहै छथिन मूक वेद पढ़बो करे, मूक जे छै गूंगा ओ वेद तक पढ़ि सकैए। तुलसीदास लिखै छथिन पंगु चढ़े गिरिवर गहन, आ बाबा लक्ष्मीनाथ लिखै छथिन पंगु शिखर चढ़ि जा, कोनो शिखर छै पंगु चढ़ि जा, कते फर्क भऽ गेलै। बाबा कहै छथिन जाके कृपा से जो होत है लक्षण ताय सिरनार। तुलसीदास से बढ़ि गेलै कि नहि बाबा? सूरदास लिखै छथिन, सूरदास अंगुछा लय ठाढ़े मांगत सूर जुठनिया। भगवान खा रहा है बड़ी बड़ा बेसन बहुभाती, ई सब खा रहा है तो सूरदास कहै छथिन आप जुठा दिअ। बाबा से नहि कहै छथिन। लक्ष्मी